सब गोरा तऽ नहि, लेकिन कोइ कोइ एहन एहन अफवाह फैला रहल छै कि मारने है। आ पोस्टमार्टमके रिपोर्ट चलि आयल है, नहि आयल है। रिपोर्ट एतै तऽ अहाँ सबके हम देखेबै रिपोर्ट। अहाँ सबके हम ओतऽ जाकऽ वीडियो करबै, अहाँ सबके हम देखेबै, लाइव देखेबै कथी कहलकै पुलिस से। अभी तक पोस्टमार्टम के रिपोर्ट आयले नहीं है, ओतऽ नहि आयल है तऽ हमरा सब लग कते हेतै? आ कोइ कोइ महानुभाव सब जे बजै छियै, पोस्टमार्टम के रिपोर्ट चलि आयल है, ओहिमे हत्या कयल है, मारल गेलै, छानबीन करऽ पड़तै। हमसब छानबीन करऽ ला रिपोर्ट कयने छियै। मिथिला के हास्य कलाकार कलकतिया वाली उर्फ अविनाश झा की पत्नी अंशा सदाई की मौत को लेकर के सस्पेंस बरकरार है। एक तरफ लोग इसे आत्महत्या कर रहे हैं तो दूसरी तरफ इसे हत्या कर रहे हैं। हकीकत क्या है ये अभी तक स्पष्ट रूप से सामने नहीं आई है, क्योंकि नेपाल पुलिस इस घटना को लेकर के तहकीकात कर रहे हैं। इस घटना को लेकर अंशिका भुजेल ने जो अपनी सफाई दी है, एक बार उसे सुनिए। उनका कहना है कि इस घटना को लेकर के लोग तरह तरह के अफवाहें फैला रहे हैं। उनका सीधा कहना है कि पोस्टमार्टम रिपोर्ट आने दीजिए, हम उसकी खुलासा करेंगे। हत्या है या आत्महत्या है, ये बात जो है पोस्टमार्टम रिपोर्ट आ जाने के बाद स्पष्ट हो जाएगा। हम उसकी खुलासा पोस्टमार्टम रिपोर्ट आने के बाद करेंगे, पोस्टमार्टम रिपोर्ट भी दिखाएंगे और उसके बाद जो अफवाहें अभी चल रही है, इस अफवाह का जो है सो जवाब मिल जाएगा। फिलहाल इस घटना को लेकर मिथिलांचल में किस प्रकार की बातें हो रही है, ये सीधा सीधा आप अंशिका भुजेल से सुन। बात सब कहै है, कथी कहू? वीडियो बनाबैके हिम्मत नहि छल, लेकिन हिम्मत जुटा कऽ गलत गलत अफवाह फैलबै आदमी सब, पता नहि अहाँ सबके कथी मिलै है। मतलब गलत अफवाह फैला कऽ अहाँ सबके कथी मिले, हमरा से नहि समझमे अबै है। हँ, अहाँ कहै छी मारि देने है, मारि देने है। कथी ला मारतै? जे अपन बच्चा जकाँ पालने छलियै ओकरा, एहि घरमे रखने छली ओकरा, धूमधामसँ अपन बच्चा जकाँ बियाह करा देलियै। खुशी छलै, एते खुशी छलै कि बाते छोड़ि दियौ। सब खुशी छै, एकदम खुशी छलै। बियाहके बाद आरो खुशी भेलै। कहलै कि हमरा बहुत नीक जीवन साथी है, हमरा एते चाहवला, एते हमर केयर करऽवला हमर जीवन साथी, हमरा आरो दुनियामे कुछो नहि चाही, ओहन कहै छलै। अब अचानक पता नहि ओकर दिमागमे कथी भेलै, नहि भेलै, भगवान जाने आ उहे जाने जे एहन काम केलकै उ। एहिके दोषी कोई नहीं है गाइस, हम कथी कहू? सब गोरा तऽ नहि, लेकिन कोइ कोइ एहन एहन अफवाह फैला रहल छै कि मारने है। आ पोस्टमार्टमके रिपोर्ट चलि आयल है, नहि आयल है। रिपोर्ट एतै तऽ अहाँ सबके हम देखेबै रिपोर्ट। अहाँ सबके हम ओतऽ जाकऽ वीडियो करबै, अहाँ सबके हम देखेबै, लाइव देखेबै कथी कहलकै पुलिस से। अभी तक पोस्टमार्टम के रिपोर्ट आयले नहीं है, ओतऽ नहि आयल है तऽ हमरा सब लग कते हेतै? आ कोइ कोइ महानुभाव सब जे बजै छियै, पोस्टमार्टम के रिपोर्ट चलि आयल है, ओहिमे हत्या कयल है, मारल गेलै, छानबीन करऽ पड़तै। हमसब छानबीन करऽ ला रिपोर्ट कयने छियै। छानबीन करू, कथी भेलै, नहि भेलै, भगवान जाने, हमसब नहि जानै छी, लेकिन पुलिस सबके हमसब छानबीन करऽ ला कहने छियै। हमरो सबके जानैके अधिकार है ने, कथी भेल छलै? अहाँ सब झूठेके अफवाह नहि फैलाउ। साथी सब, हम कहै छी, हमसब बहुत टूटि गेल छी एखन, हमसब कुछो नहि। प्लीज, हम कहै छी, अहाँ सब कुछो ओहन गलत बात नहि कहू। बेचारा बेचारा अविनाश क्रियामे बैठल है आ ओ ई सब, हमसब मोबाइल नहि देखै दै छी ओकरा, लेकिन कतौ कतौसँ देखा जाइत रहै तऽ बेचारा भोकासी बारिके कोनो लोग है। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, झूठेके अफवाह नहि फैलाउ। जे साँच बात है, हम भगवानके कहै छी, हे भगवान, जे साँच बात है से अगाडि चलि आउ, लेकिन एहन गलत अफवाह नहि फैलाउ। जे साँच है ओ अगाडि अयबे करतै, अहाँ सबके पता चलबे करतै, न्यूज न्यूज मार्फत हो या चाहे हम अपने अहाँ सबके कहब। अहाँ सब कतेक गोरा कमेंटमे लिखै छी कि झाँपि देने है बातके। हमसब तऽ कतहु पहुँचले नहि छियै अभी तक। हमसब तऽ जतऽ के ततै छियै, एहि सबमे छियै। हमसब कतऽ गेली से हमसब झाँपबै या छोपबै? आँय, मुँह है अहाँ सबके अखन बजऽ वाला? मुँह है? आ है रे है मुँह। मुँह है तऽ मतलब सब चीज बजबै अहाँ सब, जे मन है से बजबै। ककरो चरित्र हत्या करबै अहाँ सब? अहूँ सब आदमी छी, अहाँ सब कहियो काल एहन चीज बीततै, भगवान दे कहियो नहि बीतै, लेकिन बीततै तऽ अहाँ सब की गुजरतै ओ बुझू। हमरा सबके कथी बीततै एहिसे? नहि करू, एना नहि करू, साथी सब, नहि करू।